दाई दाई बड़ा जोर भूख लागल हमर दियादनी बना के रखल कि खा ले छी भरि पेट बुझाइ पेट हमरा चूहा कूदे भूखे की करू आ जाइ छी हाली हाली बैठ के आराम से खा ले पेट में तोरा कुरकुरी लागल है बाप रे बड़ा टेस्टी बनल हमर दैया गे दैया आइए अहाँ बड़ गिरथान पद्मिनी आय आइ 9 दिन से 8 दिन से ई चंदन टिक्का लगैले छियै आ चुनरी माथ पर धैले छियै जेना बुझाइ छै कि अखन तो हम नया नवेली दुल्हन छियै ना आय बना सना के एते मेहनत से हम रखलो कि जाइ छी पानि भरे ला पानि भर के ला तऽ हम परसि के खायब सब दिन हमही कऽ कऽ के दू अहाँके दीदी हमरा बड़ी कैसे भूख लागल छल रोटी कर दे खा आइ के धोछी तोरा बड़ी कस के भूख लागल छौ करबी धरबी से नहीं होतो आय बनल बनाल मिलै हौ आ ठूसै छे आ घर वाला के तऽ सब दिन कऽ के देबे करियो आय कपड़ा रे लत्ता रे खाना रे पीना रे बना के देलियो आब ने सुख देबी जे आदमी के दीदी हम कनिया में केना खाना बनबै ओ सब दिन कनिया मनिया बन के रहिए आ सबटा काम धंधा हम करबौ नौरी बन के ना तोरा लॉस शरम नहीं होइए, लॉस शरम नहीं होइए। दीदी क्या निर्लज्ज मार के नेता। अहाँके कुछ कैलिया दीदी किया मारै छी अपन दोष दै छी आँय अरे भोतरवा बियाह कर लेलकौ आ कोना में कोहबर दाबले हौ आँय ई हल्ला कथी के भ रहल है कर हाँ तोरा कथी बुझाइ हौ हम दे नौरी आँय की बात छै कथी के झगड़ा भऽ कथी के झगड़ा भऽ रहल छै बहू के चंदन टीका लगाइल है छियै आँय सोचै छी कि हमर बहू खाली पलंगड़ी पर हिलरुआ हिले आ भौजाइ कऽ कऽ के देतै पंत बना बना के देतै अरे भौजाइ भौजी नया कन्या मनिया है तऽ कतऽ जेतै कथी नया करतै कन्या मनिया तऽ अहाँ कऽ के दियौ हम नहि कऽ के देब बहू हमरा के भूख लागल छलै बहुते कैसे गेली खाना खाय ला भाभी मारबो केलक हमरा दू तीन नहीं तोरा आरती उतारियो आरती उतार के तोरा धो दियो घर में आछन परछन कऽ के हमरा लड़की कन्या के हम आइ छलियै किया नहि नया नया बियाह भेलै हन नहीं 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 आ आंगा माई के माई रट्टन की वाला सर दो तू मारे तू मारे अखन या रल्ला कमा करब ना अखन ते हम से के जासु कहेला आ, जो ना। तोरा दुनू के थोड़बै जेकरा बाजार में तकरा बजा ले, ओहि से हम डरे जा मारे रहल छै, जो। जा रहल छियै ई खा के चौकस भेल है कन अब आ तब जाके देखो तो थारी आगे से छीन लेलकै हन दुश्मनो के लोक ने थारी आगे से छीने छी कन हो चोकर देबो तभे खबे आ तेहन हमर भए ये से एको रत्ती ध्यान नहि दैए जहिया से हम विवाह कऽ देलियै तहिया से बौए पीछे रहैया घरमे घुसल आ नहि तऽ थैर दैरमे बेचैती छै आ से नहि काम धाम करै लए आबैया हमर भाय सरवा तेहन भऽ गेल से हरामी एहन नहि हम देखलहुँ भायके बाप रे बाप गया पर कनियो ध्यान नहि लऽ ले हो बाप रे बाप की भेल से कानै छी की भेल हाँ अहाँ एकटा माल जाल करू एतऽ पर अहाँके भाय हमरा बड्ड मार मारलक अरे तुरी के भाई के केना हिम्मत भेलै हमरा पर बार के बारत से ओ ना ना हाथ मरोड़ के एतऽ दू बाप मुक्का रे मारलक बाप। दू मुक्का मारलक ई सरवा के छोड़बै नहि जेना अहाँके मारत रहै तऽ ओकरो मारबै एते हिम्मत भऽ गेलै मारै के है आया जकरा हम सब दिन काका के देलो कपड़ा रे लत्ता रे सब चीज धो धो के खाना रे पीना रे आ से जोन कट्टा हमरा मारत ओकरा हम भोग कऽ देबै रौना बाप माई के रे। भोग चढ़ा देबै सरदुआ के टुनकी वाला के चलू ने देखै छियै चलू घर अच्छा चलू छोड़बै नहि कहलहुँ एकटा काम काज नहि करे के अहाँके बुझलियै ठीक छै सबटा काम काज ओ मोटकी करते हमर भऽ जाय अहाँके कुछो नहि करे के है आ तब देखै छियै की करते देखलियै केना छिपा छीन लेलकै हमरा आगू से मुटकी बुझियौ तऽ आँय छिपा छीन लेतै रे भगवा निकल ना रे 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 निकलतै एखन करपट्टा करपट्टी कैसे निकले ना कोना रे में दंगा कर रहल है कोना में घर में घुसल छै रे आँय? चारि दिन विवाह केना भेल हन आ काम धाम नहि करतो बहु गे झुटबा के की रे भेल सरवा निकल ना रे ओकरा हम देखाइए दै छी फरिया रे आर की पार कऽ दै छै बहु सेवा निकल रे आ, की बात छै की की बात छै बात छै हमरा बहु के क्या मारले तू मरनहार के छै किया ने मरा तोरा बहू के किया मारबी रे ई नया कनिया मनिया है खाना निकाल के खाइ छलै एकरा आगे से थाली छीन लेलकै तोरा बहू के बज्जर खसा देबो फेर देखी तोरा बहू के फेर कोर सामने में फुटा फुट देबो देबो। कुत्ता सेहो नहि खाउ मौगी देतौ। मेहरा नहि रे रे, चारि दिन के बाद के लके घुसिया रहल छै कोना में निर्लज्ज लाज शरम धो के पी गेलै समझा लहा नहीं तो फिर पार्टी पर दाग देबो हम सरवा नहि चली। हम की हमरा सिया नहीं है तोरा से सुंदर सिया हमरा है इतना तक तब ओकरा पटू के कोरा में चुप ना गे ओ भाई सके फेर खबरदार हमरा बहू के कुछो कह भात किया ने कहबे रे? भैंसु छा भैंसु बन के रह कथी रे ना चलवा भैंसु मा माथा ऐसा भैंसुर का मुंह झलका दे पूरा हाँ, कर ले कोनो चीज लाजे न होइ छै। ऐसन बाबू के मुड़ी ऊपर मचोड़ के लगा देबै चूल्हा में। सिर चढ़ैया। लगा देबी हमरा से बोल याद रख चार दिन विवाह के भेलौ त काम धाम करतो कि नहीं करतो? कोनो काम नहीं करते ई मटकी हाँ। खाली देह मटे नहीं, हाँ? तोरा हाँ, हाँ, कते खा खाली हमर बाऊ जतो बना हाँ, बाऊ तोहर करतौ। हाय बना बना के तो खियतो हाँ खियेते कुछ नहीं, हाँ, पूरा बना भोर से छी। घम्मी देबै बना बना के पेट में कचरो मन रोग कऽ देबै दुनू तू बोलो तो कछ रोग तऽ मन हमर रोग पेट लाल पटकी हमर बहू बना के दे त खाला दुनू से आबो बैठ के खइहा तेरी मौगी नहीं त फेर आ तबे मन हमरा लग सीधा नहीं हमरा बाऊ के मार मार रे, रे, रे। मार सीधा मार दे बड़े मन की देखो बुझाइ छी रे? सीधा की बुझाइ छी फेंक देबा सीधे तू ना गैर फाड़ दे बड़े की बुझाइ छी रे देखो ना फाड़ के हाय देखो ना तू हमरा बाऊ के हाथ लगा कथी बोलै छौ हम सब ना रहबै हम भीन खेबै हम दूटा चूल्ही अलग करबै दूटा चूल्ही हाँ, दुनू चूल्ही अलग करबै। हम ई मटकी हरा संग के साथ नहि खायब। ई हरा संग के साथ हम नहि रहब। तोरा पर पंचायती बैसेबौ आ हाँ, तोप तोरा देखली पर है पंचायती कर बैसेबौ। दे ना पंचायती बैठा के हाँ। की कर लेते पंचायती बैठबै जा देना बैठा जा के जता पंचायती बैठबै के बैठबै सुनू ना हाँ। पंचायती बैठबै गेलै तऽ अपना सब एता की करै छी अपनो सब चलू चलू। संगे संगे हाँ, चलू, चलू। उ आगे आगे रहतै तऽ अपना सब पीछे किया हाँ। अपनो सब आगे भऽ के चलू चलू। पंच के कहबै सारा बात हाँ डोरबा बात की बात की कहू सरपंच बाबू रे हमर जे पड़ोसी दियाद है हाँ जे अहाँके- रामलोचन हाँ हाँ की भेलै? एक हाथ जमीने खातिर जे बार बार झगड़ा ठानि दै है बुझलहुँ बुझली अरे ओना कऽ के हम समझा के आयल जे बौआ एक हाथ के जमीन के लिए लड़ाई झगड़ा नहीं कर जमीन जमीन रह जतौ है आ दुनू भाई में लड़ाई कऽ के मर जेबे की रह जेबे ऊपर चलू कनी जलवायु फैसला कऽ दिअ हमर मामला के अच्छा चल चल सरपंच बाबू कनी हमरो फैसला कऽ दिअ कनी की धुने रहा की बात कथी दुनू के भाई फैसला? में खूब रगड़ भेल हँ। की दुनू कहू भाई में सरपंच रगड़ भेल बाबू? हँ। अरे हमर घर वाला तो दू भाई है ई त जानते छथिन उ नया नया शादी कर गई है अब यह कहो कि सब दिन हम ही कत के देबत रहे खाना पीना बना के आ ओकर कन्या कोनो काम नहीं करते यह खातिर जे बदली है ते हाँ खातिर हाँ आगे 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 सब शिकायत कर दिया अपन सब मारले तो अहाँ सब कुछो नहि छी रे मंगला कुछो नहि छियै आँय? ए तू सारा समय रोज रोज की मामला यौ सरपंच बाबू नया नया हम बियाह केलिए हाथ के अभी मेहदियो नहि छुटले है 7 दिन 8 दिन बियाह के भेले हन। हाँ। से बुझियो खाना परसि के जाइ छलै खाय लए हाँ। खाना खाइ छलै खाना पर से बुझियो थारी घीच लेलकै तोहर कनिया खाना खाय जाइ छलो हाँ आ थारी घीच लेलकै हाँ ई यौ बात छी। सरपंच बाबू घिचते ने केना कोनो काम नहि करै छै दुनू घरे में रहै ए शांत रह शांत रह अरे दुश्मनों के थरिया नहीं घिचल है आगा से कितने बड़ा गलती केलको तोहर कनिया एहन करबाक चाही सास हरी गलत केलको ई हम बात के मानबै ई गलत है गलती केलकै की लेकिन? नोटिस आ तखनी हमरा मारला के देर हो के तखनी एकरा हाथ में लगवा नहीं धोलकै तखनी देखे लगलखिन ई सारा धुआ के टुनकी में धो दो तऽ हमरा छोड़ि देली। लगवा लगा ऊपर कुत्ता हाँ, के ए, शांत इहो हमरा ए, शांत रहो शांत रहो मंगरा हाँ। और भजा पे हाथ किया उठेली किया गलत हाथ? बात गलत बात हमरा गलत हमरा सरपंच बाबू। हमरा कनिया के केहन गंदा गाली देलकै आँय? गाली देलको तब की गाली के देलकै? गाली तब छेद भऽ गेलौ कत्तो पर भोमार भऽ गेलौ बौआ देखियौ। आँय? टुनकी वाला कही के अभद्र बात नहीं बोलू अभद्र बात नहीं बोलू कथी अभद्र बात नहीं बोलिए सरपंच बाबू कथी नहीं बजिए आँय? इन्ना इन्ना के ऊपर से हाँ? कमा कमा के सब दिन खिलेलक आइ बजा खसुआ के अपना अकिल भऽ गेलै तऽ हमरा सबके छोड़ि देलक रे ना यहाँ जमीन के लड़ाई है ना घर के लड़ाई है ये लड़ाई कथी के है आखिर में हाँ? खाना बनबे खातिर काम खाना बनबे खातिर हाँ। बुझी यो कहीं बात भेलो ढोड़ा देखी तो यो कहीं बात भेलो रे ई खाना बना के अनचित वाला लड़ाई बात भेलो। भऽ गेलै अनचित वाला अरे सुबह के अहाँ बनबै छी तऽ साँझ के कनिया बना लै छी नहीं कनिया बनेबै हम। अच्छा, एक बात सुनू। नया- कनिया नया नया कनिया। नया नोकतान है के सिखेतै साउस नहीं है अहाँके माय नहीं छौ तऽ के सिखेतै छौ तऽ के सेहो सिखेतै बने तऽ 8 दिन भऽ गेलै शादी के कि 8 दिन अरे 8 दिन तऽ ओतबे एक साल 8 साल भऽ गेलै सात आठ साल साल के भऽ चमच गेलै। 4 दिनक बाद बनबै छै ने यौ कि नहि बनबै छै अरे बनबै छै नया कनिया छै नहि कुछ मालूम होते घर के तऽ तू सब सिखेबी नहि कि डाकबही कि आगे थरिया छिनबै रे हमरा तू फैसला बात कऽ छै। दिया या अरे तऽ भी सरपंच बाबू अहाँ हमरा फैसला करू सुन हमरा फैसला कऽ दिया हम भी नहि रहब संग में हम नहीं खायब हाँ तऽ भऽ जाउ हाँ भीन कऽ दिया अरे हम आ भी दोसर नहीं जमीन रहबै बाँटि दिया। तोरा साथे नहीं खैबौ ऐसा शांत रह तू। देख बउआ देखिए महिला के बात पे आके नहीं भाई भाई में लड़ जरा कि नहीं भाई भाई चाहे एक बाप के जन्म दू भाई चाहे एक खून चाहे भाई भाई में लड़ाई किया करे छै ए अरे कोई जमीन के लड़ाई नहीं छौ ना घर के बंटवारा लड़ाई छौ कन्या के लड़ाई छौ तो बात हमर सुन लड़ाई कथी ला उहाय छी अहाँ नहि उहाउ सुतलियै हम नहि तऽ चिंता में छी कि हमर फैसला कहिया होतै अहाँके फैसला होत देरबा झगड़ा झांटी अरे पहिले हमर फैसला करू ने अहाँके फैसला तऽ होइते रहत हाय तोरा से पहिले हम एलियै रे तोरा से पहिले एलियै हम एक मिनट एक मिनट कहिया हमर सबके फैसला होतै तोरका भादो में हैं हे फैसला होत ना बाबा एक मिनट रह इधर आ। देख बौआ एम्हर आने एम्हर आने देखी एकरा सबके एना झगड़ा नहि सुलझावला छै तऽ की करबै हम तऽ कहै छियै ई दूगो औरत वाली बात है कन औरत लऽ के है झगड़ा हँ कोनो झगड़ा होय तऽ औरते लऽ कऽ होइ औरते छै लऽ के होइ छै। आ औरते भेलै अहाँके झगड़ाके जड़ि जड़ि सही बात है आ जब ई जड़ि के ई जे औरते नहि रहतै घरमे तऽ झगड़ा तऽ होबे नहि करतै तऽ औरत कहाँ रखबै कहाँ रखबै औरतके कहाँ रखबै तू बुझते जही अकेला हम दूगो घरमे रहै छियै केओ करनाहार नहि यऽ सही बात कहली है ना? सरपंच बाबू ई दुनू महिला के अपने पास में रख लिअ हाँ हाँ। आ जा तक एकरा सब दुनू भाई में फैसला नहीं हो जेतै ता तक हमरा पास से रहतै। कम से कम दसो दिन आ पंद्रह दिन तक बना अरे के कथी फुसुर फुसुरानी करै छी कत आँय? बौआ, मंगला। फैसला करना मंगला। कथी फैसला कथी फैसला भऽ गेलै फैसला कथी भऽ गेलै कथी भऽ गेलै फैसला देख बौआ सारा बात हम दुनू दुनू के सुन लेलियै हन निचोड़ हम फैसला निकाल दै छी हाँ निकाल देख मकला सुनला हाँ कनिया के लऽ के लड़ाई होइ छौ हाँ हाँ ठीक छै ने हाँ हाँ आब हम कहै छियौ हमर बात गौर से सुन जा तक दुनू भाई में फैसला नहीं भऽ जेतौ हाँ। सुलाभ नहीं भऽ जेतौ ता तक तोहर दुनू के कनिया हमरा पास नहीं रहतौ ई की बाजै छी ई कोन बात भेलै हाँ यहाँ फैसला यहाँ हमर कनिया अहाँ ई तरफ क्या बात राजी सरपंच बाबू अरे फैसला आके करेला करी कनिया के रखेला नहीं करियो जा अरे जा तक ई कनिया सब अहाँ सब रहबै ता तक फैसला हेबे नहीं करतै देखियौ महिले के वजह से रामायण भेलै महिले के वजह से महाभारत भेलै हाँ। ताहि दुआरे छै झगड़ा में से महिला के आउट कऽ देबै ने झगड़ा अपने आप शांत भऽ शांत जेतै। भऽ जेतै हाँ। ठीक है तो आब विलम्ब नहीं करू तो थोड़ा है दुनू रूम में दुनू के दही एगो एगो रूम में। जा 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 नहीं की बाजै छी चलू आ नहीं नहीं हम अपन से के नहीं छोड़बै ये देख ले जा जा आ आ नहीं हम नहीं जेबै हम अहाँ के बगैर नहीं जेबियो हम नहीं जेबै सुनू ना, सुनू नहीं ना। नहीं हम नहीं जेबै सही बात कहै छौ एगो करै खेलिए हमरा कनिया के रे छोड़ मंगला बात समझे कर कनिया हम आके बौआ रख तो ई की करै छै सरपंच बाबू यौ सरपंच बाबू के फैसला भऽ गेलै तऽ भऽ गेलै हाँ ये जा ये चल या हम नहीं जेबै ये दो बौआ घर जो फैसला कऽ के यहाँ बाद में मेला बाप क्या हुआ तू ले ले ना, बाप मेला का बाप क्या ले हुआ ले ले ले। सरपंच अपनिया रहल के दुनू के बहू के ले ले ले, तोहर तऽ लड़की छलौ हमर तऽ बनि गेल बूढ़ छलौ से बात तऽ तू ठीके कहै छै तोहर बहू पुरनकी छलै हमर नया नया शादिया बियाह भेल छलै आ नहि की बहू के सरपंच रखि लेलकै अब हम की ठीक करबै केलकौ ठीक केलकौ तोरा मगर घर ले भैया हाँ इहे से लोग कहै है भाई भैयारी में लड़ाई झगड़ा नहीं करे के चाही आपस में दुनू गोटा लड़ाई के रह आ देखा सरपंच ओकर फायदा उठा लेलकै हैं से तऽ उठैये लेतो ले तऽ लहिया अपना दुनू बड़ा तऽ उठै के ने फायदा लेलकै ने ओ तऽ आब की करबा अपना सब की करबी तोरे से पूछै छौ की करबी की करबा दुनू भाई मिल जा गला में गला हाँ, तऽ मिल जे जाइए झगड़ा पड़तौ। लड़ाई भेलै से भेलै गलती सुलती माफ करिहा बुझला हमरो से हमहूँ गलती गलती भऽ जे गेलै। केने हेबौ तऽ माफ करिहे माफ करिहे अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै देखलियै भाई भैयारीमे लोकके एनाहिते झगड़ा लड़ाइ होइते रहै है ताहिके मतलब ई नहि कि पर पंचायत सब बैठा दियौ एना नहि करैके चाही देखियौ भाई भैयारीमे झगड़ा भेलै पंचायत बैठबै लए एलियै सरपंच बाबू तर आ दुनू गोटाके बहुके लऽ कऽ अन्दरमे ढुकि गेलै।